साथी सब अहाँ सब अपना मोबाइल में यदि एकटा ट्रिक लगा के रखे छी तो अहाँ सबके फैमिली फ्रेंड यदि कोनो भी व्यक्ति अहाँ के मोबाइल ले है तो अहाँ के मोबाइल में रहल फोटो वीडियो और विभिन्न किस्म के एप्लीकेशन सब जे अहाँ सबके शंका हवे कि अहाँ के फैमिली फ्रेंड सब देख नहीं ले तो साथ सब ओकरा जैसे एकटा सेटिंग कऽ मात्र अहाँ सब कुछ सेकेंड में प्रत्येक चीज के नुका सकै छी और अपना मोबाइल के जैसे एकदम क्लीन कऽ सकै छी और एकदम नया के नया बना के जे छै अपना साथी के अथवा विभिन्न फ्रेंड सबके फैमिली सबके दऽ सकै छी और साथ सब पुनः जे छै अहाँ सब रिकवर कऽ के अहाँ अपना मोबाइल के जेहने के तेहने बना सकै छी पहिन के जगह अहाँ सबके एकोटा फोटो और वीडियो उड़ऽवला नहि हबऽ यदि एहि ट्रिक के अहाँ सब अपनाबै छी तऽ बहुत सेफ तरीका है। तऽ साथ सब ई सब वीडियो के जानकारी पाबऽ के लेल वीडियो के शुरू से लऽ के अंत के लिए जरूर देखबै। तऽ साथ सब चलू वीडियो के शुरू कऽ दै छी, लेकिन साथ सब वीडियो शुरू करऽ से पहिने अहाँ सब मित्र सबमे एकटा अनुरोध छै, अपना मातृभाषा के चैनल से और वीडियो बनावे में बहुत समय और मेहनत लगला के कारण हमर मेहनत खेरा नहीं जाए, तैसे वीडियो के लाइक बटन जोर से दबा देबै। तऽ साथ सब चलू वीडियो के शुरू कर दै छी। तऽ साथ सब सबसे पहिने अहाँ सबके जाय पड़तै अपना सेटिंग में। तो जस्ट अहाँ सब अपना मोबाइल के सेटिंग में चलि जाउ और साथ सब एहि वीडियो के शुरू से लऽ के अंत तक लिए देखब, तभी एकर जे छै फुल इन्फॉर्मेशन जानकारी लऽ सकै छी। यदि साथ सब अहाँ सब अपना साथी और फ्रेंड और फैमिली से अहाँ सब अपन मोबाइल में रहल जतेक भी फोटो वीडियो सब हबऽ ओकरा सबके लुकाबला चाहै छी तऽ जे छै अहाँके मोबाइल पूरा क्लीन भऽ जायत, एकदम नया भऽ जायत। एहि लए यूजर अकाउंट के ऑप्शन देख सकै छी अहाँ सब। जस्ट एहि लए अहाँ सबके यूजर अकाउंट के ऑप्शन में टच कऽ दिअ पड़तै। तऽ चलू एहि लए जे छै हम यूजर अकाउंट के ऑप्शन में टच कऽ दै छी। एहिके बाद में एहि लए अहाँ सब देखबै तऽ मल्टीपल यूजर के ऑप्शन मिल जायत अहाँके। जस्ट एहि लए ऊपरी में मल्टीपल यूजर के ऑप्शन में टच कऽ देबै एक बाजी। एहिके बाद में एहि लए अहाँ सब देख सकै छी ओनर के ऑप्शन में एखन तऽ है। एहि लए अहाँ सब गेस्ट के ऑप्शन में लऽ जेबै ई मोबाइल के तऽ ई मोबाइल एकदम नया भऽ जेतै और अहाँके मोबाइल में एखन तऽ जते भी फोटो वीडियो सब हबऽ एप्लीकेशन हबऽ ओ टोटली हाइड भऽ जेतै, ओ एकोटा जे छै नहि देखेतै गेस्ट यूजर में यदि चलि जेतै। तब अहाँ फिर से जे छै ओनर यूजर में लाबि सकै छियै और जेहने के तेहने मोबाइल के बना सकै छियै। तऽ चलू गेस्ट यूजर में हम एना के टच कऽ दै छियै। ओहिके बाद में जस्ट एहि लए अहाँ सबके ओके कर दिअ पड़तै। तऽ चलू हम एहि लए नीचा में ओके कऽ दै छियै। तऽ चलू ओके कऽ दै छियै। आब एहि लए स्टार्ट ओवर अथवा कंटिन्यू के ऑप्शन स्टार्ट ओवर वाला आइकन पर एना के टच कऽ दै छियै। तऽ जैसे ई दोसर नया मोबाइल में चलि जेतै, नया मोबाइल में शिफ्ट भऽ जेतै। अहाँ सबके चलू हम देखा दै छियै, एकरा टच कऽ दै छियै एना के। तऽ साथ सब एहि अहाँ सब देख सकै छियै हमरा मोबाइल में एखन तक पूरा क्लीन भऽ गेलै और पहिनका जे सिस्टम छलै ओ टोटली चेंज भऽ के जे छै नया भऽ गेलै और प्रत्येक एप्लीकेशन सब ओहि से हटि गेलै जे एप्लीकेशन सब हम प्ले स्टोर में से डाउनलोड कयने छलियै। एहि लए फोटोके ऑप्शनमे जाइ छै, एहि लए अहाँ सब देख सकै छियै एकोटा फोटो नहि एखन तक। लेकिन पहिने जैसे हमरा मोबाइलमे बहुत फोटो आओर वीडियो सब छलै, लेकिन एखन तक हमरा मोबाइलमे एकोटा फोटो आओर वीडियो सब नहि है। तऽ एनाहिते के अहाँ सब यदि कोनो भी अपना फैमिली घरमे छोड़िके जाइ छै मोबाइल अथवा अपना फैमिलीके दै छै आओर कोनो भी साथीके दै छै मोबाइल, तऽ अहाँ सब ई सिस्टमके यूज कऽ के जे छै गेस्ट सिस्टममे गेस्ट यूजरमे राखि दै छै मोबाइलके, तऽ अहाँके मोबाइलमे जतेक भी फोटो वीडियो सब हबऽ ओ प्रत्येक चीज सेव भऽ जायत और जे छै अहाँके मोबाइल पूरा क्लीन भऽ जायत। और यदि अहाँ सब पुनः जे छै अपना मोबाइलके लाबऽ लए चाहै छियै, पछिलके मोडमे लाबऽ लए चाहै छियै, जे पहिने छल गऽ ओही मोडमे लाबऽ लए चाहै छियै, तऽ अहाँ सब पुनः से यूजर अकाउंटमे जाके एहि लए से अहाँ सब पुनः मल्टीपल यूजरमे जेबै और ओहि लए ओनरवला ओनर एडमिनिस्ट्रेटरमे जाके एनाके टच कऽ देबै आ टच केलाके बादमे अहाँ सबके ओके कऽ दिअ पड़तै जस्ट अहाँ सबके, तऽ अहाँके मोबाइल फेरो जेनाके तेने भऽ जेतै। अहाँ सबके हम फेरो देखायब। तऽ साथ साथ यदि अहाँ सबके ई इन्फॉर्मेशन बढ़िआँ लगलै तऽ वीडियोके लाइक शेयर और कमेंट जरूर कऽ देबै। यदि चैनलमे नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ के घंटीके आइकन दबा देबै ताकि नया नया वीडियोके नोटिफिकेशन सबसँ पहिले अहाँ तक पहुँचतै। धन्यवाद।